चंदा चंदा। चंदा? हाँ, दुर्गा पूजा के। आ बेटी चंदा, बेटी कनी जल्दी आई तो। की हाल चाल छै हो भाई? बड़ बढ़िया, बड़ सुंदर। आउ आउ, और कहियो। अरे बाप रे बाप, रौदे बड छै भाई। की करबे भाई, रौद से तो हमहूँ परेशान छी। कहलिए दुर्गा पूजा के चंदा आर लै छी, बुझलिए? हाँ। तऽ रसीद काटि दिए, कते काटिए? दुर्गा पूजा के चंदा ले लिए तो दिए न पड़ता है। माता रानी के नाम पर कुछ ने कुछ तो देबे। छेबे करले की। यथा शक्ति तथा भक्ति दऽ दियौ 11 गो टका। 11। नाम की लिखै छियै? रमन यादव। कते दर चढ़ा दिए? 11 गो दियौ ना, काम धंधा नहीं छै। 11 की करब? एगो, हम तऽ कहलियै 1-2 सए टका हेतै। काम धंधा नहीं छै, कम छै ना। अच्छा, नहि कोनो बात। हालत तऽ देखते छियै, तऽ की करबै? ठीक। भैया लिअ। ठीक छै, चलब भाई तब। हाँ, चलू। ठीक छै। ठीक छै, प्रणाम। जय प्रणाम। माता दी। सरवन वस्त्रालय, राधा रेडीमेड। चल बौआ, एते लइए लै छियै की। जय माता दी महाजन। जय माता दी, जय माता दी। कहियो, की सेवा करल जाय? सेवा पानी कुछ नहि। कहलियै दुर्गा पूजा लगै छै खरमा मेलामे, बुझलियै? तऽ ओकरे हमरा आरके चंदा काटै छियै। यो, अभी तऽ सेवा पानी की करब, देखै छियै ने, एबरी तऽ सब काम धंधा चौपट छै। पते नहि चलि रहल छै जे एबरी दुर्गा पूजा छै। बिक्री तऽ सबटा थप छै। अच्छा, दियौ ने, माता रानी के नाम पर जे देबै से लए के चलि जेबै हम। अच्छा, लिअ या माता रानी के नाम पर। अच्छा, नाम की लिखै छियै? सरवन वस्त्रालय एंड राधा रेडीमेड। कते, 1 रुपया करि दियै? गणेशपुर। अच्छा। हाँ, 1 रुपया। ठीक छै, लिख देलियै। ठीक छै महाजन, तब चलै छी। ठीक छै मालिक। और जगह हमरा आरके मांगे के रहै छै ने। ठीक छै, ठीक। ठीक छै, ठीक छै। भैया हो। बाज ने। जे दोकान वाला चंदा नहीं देलका ना, ओकर नाम लिस्ट में अलग से लिख ली हो। अच्छा, चल, दोकान वाला के छोड़ ना, पहले सबके अंगने अंगने लए लेबै चंदा, ताहिके बाद दोकान वाला से लेबै। ठीक छै भैया हो। हाँ। अंगने अंगने तऽ रातिओ के चंदा लए लेबै। अच्छा। पहिले बुढ़बा से चंदा लए लै छियै, तऽ कखनो दोकान बंद करि कऽ भागि जेतै। हाँ, चल चल, लइए लै छियै बुढ़बे से पहिले। प्रणाम बाबा। एहि बेर फेर आबि गेलें तू सब। अच्छा रुक, तोरा सबके ढिठपाना निकालि दै छियौ। आ प्रणाम, प्रणाम। बाबा, हम दुर्गा पूजा के चंदा ले लेल छी, चंदा। की लेबै? शिखर पराग नहि, तब कथी लेबै? चंदा ले आयल छै, दुर्गा पूजा के चंदा। हम कम सुनै छियै, सुनाइ कम दै छै, कनि कानसँ कमजोर छियै। भैया हो, हमरा लगै छै बुढ़वा बहिर छ। चुप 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 चुप। बुढ़बा बहिर छै तऽ की भए गेलै? ओकरा से 50 के बदला 100 लेबै। की कहलह बच्चा? बाबा, हम सब दुर्गा पूजा के चंदा मांगे आयल छियै, चंदा। डंडा? अच्छा बौआ रे, अरे एगो डंडा नेने आही। तऽ बाढ़ि पानिके समयमे इएह सब होइ छै। की करबै बच्चा, केने से कोन साँप कीड़ा आबै छै, कोन जानवर आबै छै, नहि आबै छै, कोनो ठिकाना छै? देख तऽ, कतऽ टकरेला बच्चा साँप? कोन कीड़ा छलै, कोन जानवर रहै? हे भगवान, सहिए कहै छै, बहिर वाला बहिर भले होइ छै। बाबा, चंदा नहीं मांगे छी, दुर्गा पूजा के चंदा मांगे छी, चंदा। आ की कहलियै? गंदा? नहि नहि, हमरा अपने ठाम बाथरूम यऽ, हम नहि जाइ छियै बान्ह सड़क पर झाड़ा झपटा फिरै ला। कतौ बाढ़ि पानि आयल छै, कतऽ जायब? बाथरूममे हम फिरै छी। हम नहि बाहरमे कतौ गंदा फैलाबै छियै। हमरा एहिठामसँ नहि कोइ जाइ छै गंदा तंदा करै लए। भैया हो, फालतू ले बुढ़बा के दोकान पर आबि गेलियै। अंगने अंगने चंदा मांगतियै तऽ 10 अंगना मांगि लेने रहितियै। अच्छा अच्छा, रुक रुक ना, हम बुढ़बा के प्यार से कहै छियै, तब तऽ मानतै। बाबा, चंदा मांगे लेल छै, चंदा दुर्गा पूजा के। देखै छियै कते आदमी देलकै हन? की कहलियै? चंदा, चंदा। चंदा? हाँ, दुर्गा पूजा के। आ बेटी चंदा हे, देखियौ, हमरा बुझाइए स्कूल के विद्यार्थी आर आयल छै लीड कॉपी लए कऽ। बेटी कनि जल्दी आही तऽ। बाबा, ऊ चंदा ने, दुर्गा पूजा के चंदा मांगे लेल छी हमसब। अच्छा, आबै छै, आबै छै, रुकू अहाँ, 2 मिनट रुकू, आबै छै कहलियै। भैया, हमरा तऽ लगै छै बुढ़वा चंदा नहिए देतऽ आ ई अपना बेटी चंदा के हाथे चप्पल जूता जरूर खिया देतऽ। ऐसे बढ़िया अपना आरके भागि जा। अच्छा रुक ना, बूढ़ सूढ़ छै, ओकरा प्यार से कहबै, बहिर बला छै। रुक ना, लए के जेबै आब। एते जाए, एते देर रुकलियै तैं लइए के जेबै बुढ़वा से चंदा। देख कहलियै छौड़ी के के जल्दी आही, विद्यार्थी सब ठाढ़ छै तखन से। बाबा पैसा दियो पैसा, रसीद कतऽ रसीद? अरे सबके मामले में बौआ नहि बुझै छियै हम, आबै छै हमर बेटी आबै छै, रुकऽ ने 2 मिनट। की करबै, बड़ कमासूत छै, भनसा करी हेतै। हो भैया, कथी लए बुढ़वा टाइम बर्बाद करै छ? अगर एकर बेटी चंदा आबि गेलो, अपना तीनू गोटे के घिस घिस कऽ चंदन बना देतौ। एहिसँ बढ़िया चलो दोसरे दोकान में मांगि लै छी। हाँ चल चल, ए बुढ़वा लए की माथा के। ए बच्चा आबै हेतै हमर बेटी चंदा, है रुको ना। दूर बे, एते देर तऽ माथा खा गेल, आब हमरा बुझाय अपना बेटी से मारो खियात हमरा। चल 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 आगू चल। चलो चलो चल। चलि जा गेलै बंगहा पता सब नहि, जेना लगै छै कि फ्री के आबै छै चंदा। कोनो सामान किनैके हेतै तऽ बाजार चलि जेतै, ओहोसँ नहि होइ छै तऽ एते टाके सिलेट जकाँ मोबाइल कीन लेने यऽ आ सबटा मोबाइल पर ऑनलाइन शॉपिंग करतै, एमेजॉन पर तऽ फ्लिपकार्ट पर, घरे घर होम डिलीवरी। चंदा लै लए जो ने, चंदा मांग ने फ्लिपकार्ट वाला सँ, एमेजॉन वाला सँ। हमरा बड़ बुड़बक बुझै छै जेना, हैं हम बहिर छियै रे, रे तोरोसँ गहीर छियै। सामान मंगेतै ऑनलाइन आ चंदा लेतै घरे घर दोकाने दोकान। अब ले गे ऑनलाइन चंदा मांगि ले, तोरी ददिया ससुरके आँखि मारू।